ले मोर घरे में खोप कर ले तू या पहले घुर के तू या पहले घुर के हम तोरा देखबै छी। कथि ले बेटा के मारै छी ओते बड़ा? ए बेटा के कहलियो पढ़ा लिखा त दिल्ली पंजाब खटै छली कुंभ मेला कहै ला छोड़ के कुम्हर कहै छौ। अने सुन आब ते है काल्हि खुना कनिएटा बच्चा नहि ने छै से बच्चा के मारबै पिटबै जवान जहान भए गेलै तेहन बेटा के मारै लए होइ छै कनि बातो विचार करही ने शर्मिंदो नहि आबै छौ। ओहि टाइममे कहलियौ ई छोटे टाइम में ई कनि एकरा एकरा तुतिया निक से तोड़ि दे दाँत तुतिया ने तोड़ने छै जिबरा लड़पटाइ छै कहि ले कुम त कहि दै छै कुम्हरे त आब निक से समझाबी त नहि हेतौ। अपना घर में जे रहतियै पढ़ेती तब ने जे बुझतियै कुम्हर कहै छै कि कदीमा कहै छै। पढ़बै हमे हम बाहर नहि 2 पैसा कमेबै त हम घरे में रहि के पढ़ेबै त तोरा के नहि त भेलो बेटा ने कुम्हर मेला कहै छौ ओहे दुआरे कुम्हर कहै छौ। आई जे मारपीट वाला नहि कहे ओकरा छै कनि एकरा बोली बापो जिंदगी में तोरा के ले जेबो हम कतौ बापो जिंदगी में ले जेबो कतौ बेटा मां जी पैसा नहि ल जेबै अपना पैसा ल जेबै त मारै छै आब त ओहिने छै आब की करबै। ए तोरा कनि समझा के अथी करब बुझल ने तोरा जइया न यो बियाह कर के पढ़ल लिखल लोक कहलिए हमर बेटा कनिक नहि बुझै छै त ओकरा समझेतै से त तू समझाबा नहि सकै छी सखनी तक उ कुम्हर कहिते छी। आब की करबै ओकरा ओहिने के बजल है जे समझाइ छियै सिखाइ छियै लेकिन उ बजले नहि होइ छै आब जिए ने मचरै छै त की करबै। जी हां ना काशी प्रयाग केदारनाथ जी हां ना खूब के जी हो अहूँ के त कहैत रहै छी सीखू त सीखैत रहै छियै। हमरा के बेसी हीरो पानी नहि देखा ने मुंह पे मारबो दांत के तोड़ि देबो। माये टा के गलती छै अहूँ त कुम्हर कहै छी ले त ओहे दुआरे कहैत रहै छी एकरा ई सिखाबै है सिखाबै है छै माँ ई त सिखबे न करै छै जिए न मचरै छै त आब की करबै दोसर के बेटा त सेहो कहै छै नहि आ उ कहैया चलू त की हेतै ओहिने बाजै छै त ओहिने कहतै कुम्हर मेला चल गई मे आब बजले न हैया ओकरा लोक कुम्ह कहै छै आ कुम्हर कहैया। ले हम हटिया जाइ छियै लाबा झोला छौड़ा कतऽ गेलै तमसा के मारल ये त यहाँ निया बोला के हेतै माँ हेतै हेतै लाबा सब झोला हेतै लू बढ़िया बढ़िया तरकारी और कोबी और टटका वाला ले आबू। हां हम आनि दै छियै तरकारी भनसा कऽ लिअ आ छौड़ा कोना गेलै से ताकिए पहिले हेतै हेतै। की करबै आबै छी बाहर से अंगना से दुआर में अंगना में आबै छी ककरो घर में देखै छी कनिया कनिया कहियो पानि लाबऽ त प्यास लागल जाइ छै बड़ी जोर से लाउ पानि पियब। बाहर में बैठल बाप रो बाप बड़ी ठंडा। अथी बौआ के कहाँ देखै छौ रामलाल के? उ त तखने मम्मी डांटलकै आब कतौ चलि गेलै नहि चलि गेलै खाइयो ला नहि एलै भनसा भात भेल छै आ खेबो न करलकै। हे भगवान इएह छै महतारो एकर माय एहन छै नागे में तामस रहै छै आब कुछो बाजि लेलकै त आब गई दाबे खिसियाइ छै ने छौड़ा सब अखन एहन छै जमाना कनियो बाप महतारि कुछ कर त भागि जाइ छै कोना ने कोना घसरि जाइ छै कोना ने कोना रुसि चलि जाइ छै। आब देखी त कतेक चिंता वाला बात भेल कोनो छै गाय भुखले छै कोनो असाधी भाय लग खेलक कि ओहने छै कोनो टाल पुआर में घोसियल गाछी दिस हम जाइ छी कनि एकरा जाइ छी हम कनि एकरा फुसला के लाबै लए ताकै लए जाइ छियै बुझल ने हम ताकि के लाबै छी। हमरा माय के पहिलुकवा आदत नहि गेल छै पहिने कुमार में मारैत रहे तऽ चल भाई कोनो बात नहि छै देह झाड़ि लैत रहियै आब जे छै से बहरिया भए गेलै आ तैयो हरदम मारिते रहै छै हाथ छूटल छै जो ने हो पिया तोरे आर कर हम एहिठिना मरि जेबै हम नहि जायवला अङ्गना जो तऽ बेटाके याद एतौ ने तब तोरा भेंट हेतौ बुझलियै ने एबे ने करबै हम। रामलाल रामलाल की करबै ई छौड़ा देखी ने तामस से फुसिया कोने चलि गेलै रुसि फुलि के आ ताकने घुरै छियै आब कोना चलि गेलै ताकै छी आ आरो देखै छियै सब सुतल छै बाप रो बाप रौ बौआ उठ ने हम नहि जेबो अथी केने हम नहि जेबो अंगना जो ने हम एहिठिना मरि जेबै जे ये न कर एहना छौ माय की तामस से कनिकरा होइ छै ने, कनिकरा बाजै छी ने तऽ ओकरा कनिकरा तामस उठि जाइ छै, आ तामस उठे तऽ ओ तामस केने से हेतै। चल हम कहबै। लोग अपना my बाप कहै छै से कोनो तीरथ व्रत नहि लए जाइ छै। हम जे कहलियै my के चल तोरा नाना जेबो कुंभ मेला, हमरा पर कथी ले बिगड़ल? तू वएह कहै छी कहले कुंभ तऽ कहली कुम्हर, तऽ ओहिमे तामस चढ़ि गेलै ओकरा, आ तामस चढ़ि गेलै तऽ ओ आबि के बस, आ तू भागि जाइ छी, तू तुरन्ते भागि जाइ छी, चलि जाइ छी कतऽ कहाँ घोसरि लै छी, नहि निमन लागै छै। ओना करै छी तऽ अखन ताकत ताकत हम तऽ तबाह छी हो, ओहि ने ताकलियै ने ताकलियै। तोरा कहि दै छौ बाबू, हम जोगिया ने बनि गेलियो गोटे दिन तऽ फेर कथी ले तू कहले? जोगिया बनबै तऽ घरके आदमी सब सब चिन्ते सब से मरतै ने, ओहिना काम करतै जहाँ साहब बोलै छी पहिले जोगी बनबी। बरे देखी माय छी ने, माय बाप भेलै से भगवान भेलै, भगवान सरह माने पड़ै छै, पहिनका भगवान माइए बाप छियै। आ हाँ तऽ भगवान छियै तऽ मारबै मार मारै छै, भगवान मारै छै। मारलकौ कि काल्हि खमा बुद्धि ज्ञान दै छौ, मारलकौ नहि तामस केलकौ कथी ले? तऽ काल्हिके ने अब यहाँ काल्हि खमा कहली से कहले कुम्भ मेला चल माय, तऽ कहै छै कुम्हर मेला, तऽ ओकरा तामस उठि गेलै, तऽ तामस उठि गेलै तऽ ओहिमे आब तातो भागलियै आओर कहै छी से नहि एना करबो ओना करबै, तऽ एतेक तऽ बुझि तऽ सिखली ने। कुम्हर नहि कहै छै कुम्भ कहै छै। अपर झटे सुनलियै बुझली आ खुशी से गदगद भए गेली। हमरा कहे के कुंभ मेला देख के भए गेलै कुम्हर मेला। हाँ तऽ तेना ढंगे के गेल माय हमरा कहले कुम्भ तऽ हम कुम्हर के हा गेलो, आब हमरो तामस चढ़ि गेलो, खिसेलियै तऽ हम भागि गेलियौ, तऽ से के के नहि नहि भागल होइ छै। चल कए दिन से भात नहि खेने छियै, नहि टाल दिस घोसरल घुरै छी, भागल घुरै छी, एहिना कने घुरतै। चल घर चल, तोहर मायके हम कहबै। हमरा ओहि दिन से कहे बाबू मारे टाला नहि, मुँह से जते कहतौ तते मारे ले नहि कहे, हमरा माल फाटि जाइए। हम कहबै चल, कनिएटा छै बालक बोध छै से मारबी, आब बियाह शादी भए गेल छै, आब जवान जहान भए गेलै तऽ तकरा मारल होइ छै। हमरे कहबी छै। चल ने मायके कहबै ने, आब नीक से बुझाके पड़तै से ढंगके नहि खिसियाए नहि बाजहे, बुझलियै ने। हम ए माल जाल के पानि देली कि नहि? देलियै। आब ले नीक से बेटाके दही खाइ ले, समझा हम दै छी ओन्ने कनि दुआर दिस। सुनलक बुझवा ठीक भेल ठा, कहै ले कुम तऽ कहतै कुम्हर, जो चुपचाप भात खाइया। हमरा जगह बुझल रहतै सएह ने कहबो। तऽ कनिक सोचि समझि के बाजबी तऽ नहि हेतै। सिखेने रही तऽ ने छोट मे, सिखाय बेर में तऽ तू जाइ छली नटंकी देखबै ले, आ एखनी एकदम से रुसि फूलि के महंथ भेल रहै छी। माल जाल के ठोकि के आबि के थाकल लागि गेलै, बैठल छी की करबै, माल माल के ओने बात से ठोकि के एलियै। ए बुढ़बा रामलाल के बाप नहि खेबहक भात? खेबै ने। चल हाथ मुँह धो, चल ने खाइह। धोआबै छी ने, धोआ के जेबै कथी करबै, भूखो तऽ आब टाइम भए गेलै खाइके, तऽ आब खाइए पड़लै ने। रामलाल भात खेलका? हाँ भात खाइ छै घर पर। ले चल सुन देखी कतबो करबी ने तखन तऽ ओहि छोड़ा कथी कहै छलै से काल्हि खिमा हमरा देखी आनंद जे हमरा सते मारबी एते डबल भए गेल, आब कनिएटा छोड़ने नहि छै, हम जोगी बनि जेबौ। मानि ले जोगी जे बनि जेतौ आ काल्हि मानि ले कतहु भागिए जेतौ तऽ काल्हि खिमा बुढ़िया बुढ़िया कोन दशा हेतौ? नहि कतौ से आबै छै तऽ कनिकरा नीक बात बात ने कहै छै कुम्भ मेला नहि जायके तऽ कहै छै कुम्हर मेला जेबही मे। नहि आब ठीके छै, आब कतबो करबी तऽ डबलो हेतै ने। आब छोटे टा नहि कि काल्हि जवान तक रहतौ तैयो धिये पुते रहतौ, आब धिये पुते लगा के आ पहिने तऽ नहि कहलियौ कोन जीवरा ओकर एहिना होइ छै ने बौआके, तऽ बाजै वएह बाजै लए याम तऽ बाजि दै छै लताम, वो ओहि ढंग के तऽ कुम्हर मेला तऽ हमरा पित लहरि गेल तऽ हम दू चटकन धऽ देलियै। नहि से भागि के चलि जेतै। आब नहि है कहियो मारै वाला काम कहियो नहि करै, मुँह से समझाय वाला। खेलका रुसला हम हाथ मुँह नहि धोने छियै तऽ हमरा हाथ मुँह करबै तऽ बुढ़बा के दऽ खाइ ले, कुरमे आँच में खा करबै हम। हेतै ले कुर्सी में बुढ़बा देता भात ल हेतै। ले हम कोराछमन करके आबै छियै। नमस्कार, गोर लगै छी। जवान बेटा के समझायल जाइ छै, मारल नहि जाइ छै, दिल दुखै छै, ताहिसँ बुझा के समझा के करे पड़तै। हेतै श्रीमान, हम आब नहि मारबै, आब समझेबे करबै। धन्यवाद।